भौजी हे अहाँ नहि जइयो, अहाँ एतै रहियो। रुसल छी किए एना जिन तरसाबू बैसल छी किए, हे ये लाल भौजी रुसल छी किए, हे ये लाल भौजी रुसल छी किए एना जिन तरसाबू बैसल छी किए, हे ये लाल भौजी बैसल छी किए। क्या बात है। हिनका हम आब कहऽ चाहबनि, हे यौ लाल बौआ खिसियाइ छी किया, क्या होइते छथिन लाल बौआ? हे यौ लाल बौआ खिसियाइ छी किया, कऽ देब अहूँके कनिया, कऽ देब अहूँके कनिया, तमसाइ छी किया, हे यौ लाल बौआ तमसाइ छी किया। जय जय लाल भौजी, जय जय लाल भौजी रुसल छी किए, किन अहाँ तरसाबू बैसल छी किए, जय जय लाल भौजी रुसल छी किए। वाह क्या बात है। क्या बात है। रुक जाइए। अहाँ भैया हे यौ, अहाँ हाथ नहि उठा। जिनकर जिनकर विवाह नहि भेल यऽ से हाथ उठौता, जिनका ज्यादा जिज्ञासा है हमर। ओना तऽ की कहू, आइ काल्हिके बुढ़वा बेसी मारै छै चोटी, देखै छथिन 80 सालसँ कम उमर नहि छनि आ हिनका छनि जाउसँ पर। हे भैया भैया, जिनकर जिनकर विवाह नहि भेल सब आदमी कहियौ की गेबै। ये छोटकी भौजी लगबू जोगा, सुनै छियै? अहीँके कहै छी। कहू ने। जय भौजी। की अहीँके कहै छी। की यौ बौआ? ये कहू ने। छोटकी भौजी लगबू जोगा, अब नहीं रहबै हम कुमार, नहीं जाने हमरा ई की भऽ गेलै। सुन लियौ। ई की कहलखिन? हमरा बहिन से हिनका लव भऽ गेलै? यौ नहि लगैया, हम कुमार बार जकाँ लगै छी ने, हमरा कनियो सएह कहैया, बुझलहुँ? हँ। हिनका हमरा बहिन से लव भऽ गेलै, कनिया हिनका तते मारि मारतनि, ताहि चीजके ख्याल नहि छनि। से हम देख लेबै। भैया अहाँ छियै ने संगमे यौ? हँ भैया छथिन। जवाब सुनै लए तैयार छियै? हँ बिल्कुल तैयार छियै भैया। यौ हुनका से पूछू पक्का छियै तैयार अहाँ सब? हानि कऽ दियौ, हानि कऽ। यौ छोटका बौआ बड़ छी बेकार, एना नहि लाग बलिया। सौंसे बलिया में सोर भऽ गेल। हे, देखियौ उम्हर देखियौ। बुझाइए अचेत भऽ जेतै। छौड़ा तऽ छौड़ा, बुढ़बा के देखियौ ऊँचा देखियौ ने। हँ, हमरा हिनका पर एगो गीत याद पड़ि जाइए। कोन गीत याद पड़ि जाइए से बुझलियै? पहिने जवाब सुनि लिअ ने। अच्छा हँ, दियौ जवाब। सौंसे बलिया में सोर भऽ गेल। की भऽ गेलै? हमरा बहिन के हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। हमर सुनियो, अहाँके बहिनके बियाह भऽ गेलै तऽ की हेतै? मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ नीक लागै छलै सुनरा सिंगार में। अरे भैया, एक एक सेकंड भैया। कमला कात में मेला लगै छै भैया, कहियो गेलियै? हँ, के सब गेलियै? हाथ उठाउ तऽ। यौ, हिनकर बहिनके नहि देखलियै ओहिठाम लाल साड़ीमे? देखने रहियै? माता रानी के दरबार में छी, झूठ नहीं बाजू। हे, एहन गप नहि कहियौ। हे, कनि झूठो बाजत नहि यौ। वो मोहब्बत में सब जायज है। हाँ, झूठो चलते, बाजू। हो हो खाली कहैत रहियौ, नहीं नहीं कहके छै। मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ नीक लागै छलै सुनरा सिंगार। जात बैसी चली हम साथ में, बहुरा से हो चल साथ में, तेरे है बुझलियै? की भऽ गेलै? की भऽ गेलै? की भऽ गेलै? अहो बहे हमरा लग भऽ गेलै। हमरा हिनका अपना इहो नहि पता छनि ई मर्द छथि कि झक्का छै। जवाब सुनबै? जरूर। मोछ के ताकत ना लागै छी छक्का, देखै छै अहाँ बौआ बड़ छी उचक्का। देखै छै अहाँ बौआ बड़ छी उचक्का, मोछ के ताकत ना लागै छी छक्का। यो झटका बौआ एना नहि बजाउ। तऽ तेना करै छथिन जटिन जकाँ केना बुझलियै हट हट के जटिन छुअल बाप के जटिन हे जटिनी कथी के चटनी झुंगनी के चटनी झुमका पहिरते अहाँ नहि किछु कहबै हे जटिनी कथी के चटनी भट्टा के चटनी चूल्हा फुकैते तेरी अभी के चटनी चूल्हा फुकैते अहाँ सब बड़ इशारा दै छियै दोगसँ जवाब सुनबै ने तहन। एक सेकंड हे पार्टी बैठ लिअ दुनू आदमी अहाँ ककरा लिए फीमेल कऽ कि देखियौ मेल जनसंख्या हमरे पार्टीके बेसी छै। एहि कात आबि जाउ पहना अहाँ पार्टीमे अगर बेसी जनसंख्या है तऽ अहाँ अजमा लिअ एक बेर जयकारा लगबा दिअ। अहाँ सब एक बेर जयकारा लगा दियौ तऽ हमर पार्टी इज्जतके सवाल छै। जोरसँ हाथ बजैयौ सब आदमी। देखलियै ए हमर देते आवाज 10 गो छड़ा ई आगामे बुढ़बा के देखै छी 80 बरस के जे छै भैया हमरा देखा दै छी। ई भेलै ताली, ई तऽ हल्ला छियै। 80 बरस के बुढ़बा के देखिए जवान का वाला जोश। ई ई जबर ई जबरदस्ती भेल। किया यौ कहै छै ई ई जबरदस्ती भेलै। अहाँ जबरदस्ती हुनका से उकसा रहल छियै। नहीं नहीं जबरदस्ती महिला किया उकसा रहल छै। अहाँ हिनकर देख लेलियै ने, अब हमर देख लियौ। नहि नहि अहाँके अथी छलै, हल्ला छलै। नहीं नहीं हमर देख लियौ यौ। प्रतिष्ठा बचाओ पुरुष वाला सुनू हौ बोल सच्चे दरबार की। यौ अहाँ सब पुरुष नहीं छी, प्रतिष्ठा दो पड़े लागल। बोल सच्चे दरबार की। देखियौ देखियौ हट हट रे जटा छुअल जाब रे जटा, हट हट रे जटा छुअल जाब रे जटा, तोहर जीवन रे जटा, किसी मन रे जटा, आलू काटा रे जटा, बरुआ काटा रे जटा, हट हट रे जटा छुअल जाब रे जटा, तोहर जीवन रे जटा, किसी मन रे जटा, अरे जटवा। कहू कहू सेंडिल पोछै के बेर में अभी है रे जटा, अरे जटवा। सेंडिल पोछै के बेर में अभी है रे कहू कहू पहिने कहि दियौ। मालिश करै के बेर में अभी है रे जटा, अरे जटवा। मालिश करै के बेर में अभी है रे जटा। मोन ठंडा। जँ बढ़िआँ से रगड़ भस्म वाला हाथ पड़ि गेलै तऽ बुझना जाइए तऽ जे दोसर दिन उठथिन यौ। हम मालिश करैके गप करै छी तऽ बुझियौ। झुमनी फरलौ के जटिन घेरा फरलौ। भैया अहाँके छत पर अइ किछु फड़ल? कथी कदीमा? अच्छा कोबी। अच्छा अच्छा, कतऽ गेलहुँ ये? एतऽ आइयो, एतऽ ठुठुन देखता से। हाँ, झुमनी फरलौगे जटिन, घेरा फरलौगे, तू जे जबही। बताह जेना केओ करितो छै, हिनका जकाँ अहूँ सब बताह जेना कूदै छी? अच्छा, ओहो तऽ वएह सब कूदै छथिन, अहाँ तरफ तऽ तालियो नहि बजैया, देखियौ। हमर पार्टी सब नीक छथिन, व्यवस्थित लोक। अच्छा, हिनका की उचक्का बुझै छियै? एगो हुनका छोड़ि कऽ, बुढ़बा के छोड़ि कऽ बाकी सब व्यवस्थित छै। जखन जखन बुढ़बा के ई हालत छै तऽ छोड़ा सब तऽ जइने के बता। नहि तऽ से तऽ हम पिछला साल मधुबनी आयल रही तऽ ओ बुढ़बा पर याद पड़ि गेल। बड़ा बढ़िया प्रोग्राम करि लेलहुँ। बार बार भेलै जे प्रदीप पूर्वांचल जी एलखिन हँ, प्रदीप पूर्वांचल जी एलखिन हँ, चारि गो छोरो सब आयल, नंबर लेलक, फोटो लेलक, हँ, फेसबुक पर शेयरो केलकै, संतोषी जी शेयरो केलकै, बड़ बढ़िया। हँ, हम छी प्रदीप। एगो बूढ़ा बेचारा अयला, ध्यान देबै। बुझि रहल छी। अहीं सनक भैया हुनका, लेकिन बाल उड़ल छलनि, अहाँके बाल एतबी फर्क छलै। बड़े अहाँ साँझसँ कूदै छलहुँ, अहाँ हमरा टारगेट पर छी। हँ हँ हँ, तऽ ओ एलखिन, बुझलियै कैसे? यौ बौआ, प्रदीप पूर्वांचल किनकर नाम छियै से कनि बता दियौ। एहि सनक अनाउंसर छलखिन। कहलखिन, चाचा जी हेबे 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 बैसल छथि। हम ताहिमे कोट कुर्ता पैजामा, बड़का टाके ओ लॉकेट वाला, सोना वाला चेन डालने, एकदम स्मार्ट बॉय जकाँ। आइ नहि लगै छी से? हे हे भौजी, आइ नहि लगै छी हम स्मार्ट ये? कनि हम पढ़ दै छी, एकटा चिट्ठी हमरा पढ़ दिअ। बुझलियै? एक सेकंड भैया, एक सेकंड, एक सेकंड संतोषी जी। ओ एलखिन उम्हर से पूछै हिनके जकाँ, बौआ, ये बौआ, कए गो अनने छियै? कहलियै, बाबा गोर लगै छी, कथी कए गो अनने छियै? बौआ, डांसर कए गो अनने छियै से कनि कहू। कहलियै, बाबा हमरा तऽ दूटा के गप भेल रहै, दूटा अनने छियै। हे, दूटामे की होत? कमसँ कम चारिओ गो तऽ अनितियै, दूटामे की होत? हम कहलियै, काल्हि टाटी पर जायवला छथिन, एगो पैर टाटी पर छनि, कखन पूर्ण भऽ जेथिन पता नहि। देखियौ, दूटामे की होत? चारि गो चाही। तऽ तेहनेमे हिनका हाथ छनि, हैया भैया छथिन बैसल। हे यौ, हिनकर शुभ नाम की छियै? केओ कहब हमरा हिनकर नाम? नहि नहि, बाप रे बाप, साँझ से है हैया शुरू करबै, कखन शुरू करबै? कलाकार आबि कऽ बैसल, ई नहि पूछै देलखिन जे चाय भेटल कि नहि भेटल, आ शुरू कखन करबै ताहि लेल परेशान है। शुरू करियौ। हँ, माफी चाहब भैया, ओनाही मजाक करै छी, हमर गप्प बुरा नहि मानब। हँ हँ, ओहिके लेल क्षमा प्रार्थी छी। हँ हँ, तऽ आउ, हमरा संग जुड़ि गेल छथि मिथिला लाइव न्यूज चैनल। फरलौके जट, झुंगनी फरलौके तू जे जबही। जवाब सुन ना। सुनबै पहिने ई तऽ सुनि लिअ, ई सब बिसरि गेलखिन, बीचमे दोसर मैटर चलि आयल। घेरा फरलौके जटिन, झुंगनी फरलौके, ई बहुत बात छियै, फेकते तू छियै। जे जबही हरबा हे रखे बचतौके, तू जे जबही हरबा हे रखे बचतौके। अहाँ सब एक बेर पुछलियै हिनका मति तति नहि उठै छै। भैया, हम ओहन लगै छी अथी जकाँ यौ? जवाब जवाब सुनू। माइयो बेचतौ रे जटवा, बहिन बेचतौ रे, माइयो बेचतौ रे जटवा, बहिन बेचतौ रे, हम तऽ देबै। भैया पुछियो नहीं की करतियो हम ही पुछियो अहाँके बदला अहाँ अपन नाम कहि दिअ ने दिनेश एक सेकंड एक सेकंड जगदीश झा जगदीश झा जगदीश झा ओहो यौ संतोषी भैया सुआइती साँझ से उतावला छलखिन नाम देखियौ नाम उच्च आ कान उच्च भोर में जाइत काल भैया भोर में जाइत काल सबटा हिसाब किताब लए कऽ कए कऽ जतेक मेहनताना हेतै अहाँ लऽ लेब। एहि दुआरे सोशल मीडिया के जमाना छै, लोक रातो रात हाईलाइट भऽ जाइ छै, मुदा अहाँ आइ जय माँ संतोषी सांस्कृतिक मंचक तहत भाई साहब के हाईलाइट कऽ देलियनि बलिया में। जोरदार थपड़ी। एहि बीच जाके रास्ता नहि यऽ, पाछाँ से नहि थोपड़ी बजै सब छै। आदमी कहि दियौ। हमरा सबके पाइ 2 टका नहि देब कोनो बात नहि, कनि थोपड़ी तऽ बजा दियौ। दुनू हाथ बिल्कुल सीधा, माता बहिन से जो नीक लगैया से दुनू हाथ कनि बिल्कुल। हिनका कहियौ ई कूदै जे छै एक सेकंड हाथ टूटतै तऽ की ये कनि हे अहूँके पार्टीके जे घोष लगवा दै छी, ढीला पड़ि गेल छै। दुनू हाथ बिल्कुल सीधा, बिल्कुल सीधा, नहीं तो हम कर देबै। हे एक सेकंड एक सेकंड, हम नहीं तो देबै। ओ तेरे मुंह में पड़ जाए छाले, हम कर देबै भैया, अही तो कहो। ओ तेरे मुंह में पड़ जाए छाले, ओ चेक टिसट वाले जो प्रेम से जयकारा बोले, जो प्रेम से जयकारा बोले, जो प्रेम से जयकारा बोले। अहूँ सब कनि गाबू, ताली बजबऽ पड़त। एक सेकंड रुकू, ये प्रीति जी एक सेकंड, ई सब सुस्त पड़ल छै। आब अहाँ सब लेल सेहो गाबि देब हम। की गायब बुझलियै? गाबू, नहीं तो दुनू हाथ खोल के ताली बजेबै। ओ तेरे कान के खो जाए बाली, ओ लाल सारू बाली, जो प्रेम से जयकारा बोले, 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 जो प्रेम से जयकारा ना बोले। अब अहाँ तऽ जवाब की बुझा रही हमरा? दियौ, हम जवाब देब। देबै ने तऽ अहीं किदन किदन हमरा कान में बड़े कहने रहियै, माइक पर कहैमे की होइए ये भैया? सुनथिन, कान पाति कऽ बैसल छथिन, देखियौ हुनकर नजरि देख लियौ अहाँ। ठीक छै। भैया भौजी नीक लगैए? एकदम एकदम सुना दै छी। कोनो जोगाड़ नहि भौजी बनबै मारता एहन बजबो नहि करब कहियो। कनिया कनिया सुनैत हैत तऽ सोचि लिअ। टिकवा जब जब मंगलिया रे जटवा रे जटवा, टिकवा जब जब मंगलिया रे जटवा, टिकवा किया ने रे, टिकवा जब जब मंगलिया रे जटवा, टिकवा किया ने रे, अरे टिकवा किया ने रे, गोड़बाली टिकबा जब जब मंगल हिनके जटिल, हम तऽ गबे न करबै, पहिरते तऽ इएह ने इम्हर जेतै तऽ कहू ने कहू जा। थुथुन नहि सुन्दर बुझना जाइए, हमरे फेरन लगली आ लिपस्टिक लगबै छथिन देह, बुझलियै? आ तोहन कहै छथिन किया तऽ दुनिया कतबो प्रतिष्ठा हुए आ पुछथिन ओ कनिया कहै छथिन हे यौ बौआ धुर जाउ, कक्का कक्का कोनो कर्मक छथिन, हुनका तऽ किछु बुझाइए नहि अबै छै। बौआ धुर जा, कक्का के तऽ किछु बुझाइए नहि अबै छै। से होइ छै भैया, देखियौ अपन हारल आ बौआ के मारल, कहै छथिन ठीके कहै छी। इएह होइ छै कि नहि? कतबो दुनिया दुनिया लोक के है प्रणाम कक्का, प्रणाम चचा, प्रणाम कक्का, लेकिन कनिया कहतनि हे बौआ धुर जाउ, अहाँके भैया कोनो कर्मक छथिन, अहाँ चिन्है नहि छियै, अहाँ तऽ चिन्हते छियै, धुर जाउ बौआ, हम तऽ कहैत कहैत थाकि जाइ छियै, कोनो बुझै छथिन। टिकबा जब जब मंगल हिनके जात टिकबा तोरा दुनिया के टिकबा जब जब मंगल हिनके जात टिकबा तोरा दुनिया के गोपाल को आब किछु कहबै अहाँ? मुँह बन्द भऽ गेल किया बंद है यौ तऽ कहियौ हम कहबै भरि राति कहैत रहब लगै छै आधा उदल के जोकर जकाँ आयौ हँ हँ कहू लगै छै आधा उदल के जोकर जकाँ रुकू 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 हे देखियौ हे भैया रुकू अहाँके हम विश्वास दिया दै छी हम लगै छी अल्लाह अन्दर के जोकर जकाँ सब ये कनि सुनि लियौ हे हम लगै छी अल्लाह अन्दर के जोकर जकाँ मुँह पर ककरो केओ कहै छै ओ सब की कहलखिन से सुनलियै ई पुछलखिन हम लगै छी अल्लाह रुदल के जोकर जकाँ ओ सब कहै छथिन नहि अहाँ लगै छियै प्रिया जी के नौकर जकाँ हे अहाँ तऽ अपने तरफसँ मिला देलियै हम लगै छी हुनकर नौकर जकाँ अहीं सब हिरणक सबाही गवाही सुकर भेल दुनू पड़ा कऽ जंगल आ ई तऽ सएह कऽ देलखिन हम रुकि जाउ हम चाचीसँ पूछै छी कोनो चाचीसँ बूढ़ सूढ़सँ बूढ़ सूढ़के बेटा समान हेबै हम आइये केम्हर गेलखिन चाची आइ हे बाप रे तमसा गेलखिन बुझना जाइए हम किछु कहै छी कोनो पूछै छी उम्हरे उम्हरे ठीके कहै छथिन तहन लगै छी नौकरे जकाँ चलू कार्यक्रम के हम फेर नव दिशा दै छी प्रिय जी आओ प्रिया जी बजेबै प्रिया जी आबि जाउ अहाँके फेर डिमांड अछि एहिठाम ओ छोड़ता नहि बीचमे हमरा एकटा पर्ची पढ़ि दै छी की करबै पढ़ऽ पड़ै छै एकटा पर्ची हमरा लग आयल अछि वसुधा केंद्र डिजिटल सेवा कॉमन सर्विस सेंटर बलिया छै बलिया भैया हाँ तो कॉमन सर्विस सेंटर बलिया यहाँ सभी प्रकार के ऑनलाइन के लिए संपर्क करें मोबाइल नंबर 99 55 72 97 97 प्रोपराइटर इंद्रजीत तो ऑनलाइन के कोनो काज हुए तो इंद्रजीत जी से संपर्क करब बहुत बहुत धन्यवाद 51 रुपया के पुरस्कार अछि संगहि दोसर पर्ची हमरा लग आबि गेल अछि Mithila live news Mithila live news एक डेग मिथिलाके लेल मिथिला मैथिली संस्कृति के बढ़ावा देबाक लेल समर्पित छथि हमरो सबके तरफ से हिनका सबके बहुत बहुत बधाई बहुत बहुत धन्यवाद आ लिअ एकटा छोट छिन पर्ची फेर आबि गेल हमरा लग हमरा रातिमे सुनेलथि हमरा सबके कार्यक्रम रातिमे उमरीमे छल गाड़ीमे आबै छलहुँ तऽ रस्तामे सुनेलथि हमरा बड्ड नीक लागल हिनका गाममे की भेलै घटना एकटा परिवार से एकटा पिताजी किसान के बेटा रहे वो दिल्ली में कमाइत रहे तो वो दिल्ली से अपना पिताजी के चिट्ठी लिखलकै एगो बाप किसान रहे बेसी पढ़ल लिखल नहीं रहे तैयो एकटा बेटा दिल्ली से चिट्ठी लिखलकै पूज्यवर पिताजी सादर प्रणाम हम एतऽ दिल्ली में कुशल छी अहाँ सभक कुशल जगदम्बा से मनाबै छी बाद बाकी समाचार जे 5000 रुपैआ पठा देलहुँ 1000 जे छै राशन वाला के दए देबै 1000 धिया पुता के ट्यूशन वाला के दए देबै 1000 दूध दवाई वाला के दए देबै आ बचल 2000 टका घर में ओरिया के अपना लग राखब बर बेगरता में आ एकटा जरूरी बात की जे दिल्ली में बाबूजी आब जाड़ बड बेसी हुअ लगलै दिल्ली में आब जाड़ बड बेसी हुअ लगलै तऽ अहाँ एना करब जे हमर फैमिली हमरा पठा दिअ अब बाबूजी घर पर चिट्ठी पूरा पढ़लखिन सब चीज तऽ बुझि गेलखिन ई फैमिली मने नहि बुझलखिन फैमिली अंग्रेजी वर्ड छियै अंग्रेजी शब्द छियै ओ बेचारा नहि बुझलखिन जे फैमिली की होइ छै बड्ड प्रयास केलखिन जे बौआ ई की लिख देलक जे दिल्लीमे चार बार होइ छै फैमिली पठा दिअ आखिर ई फैमिली की छियै साँझमे अपन जुगता के एकेटा भांगक गोला खेलखिन आ ओ चिट्ठी लऽ कऽ फेर बैस रहल छलखिन आ ओ चिट्ठीमे बार बार वएह दू लाइन पढ़ै छलखिन जे बाबूजी दिल्लीमे जाड़ बड्ड होइ छै से फैमिली पठा दिअ। बाबूजी एतबी पढ़ै छै फैमिली पठा दिया। ई फैमिली की छियै कि फट दऽ हुनका मोन पड़लै, ओ बौआ कम्बल दऽ कहैया, जाड़ बेसी होइ छै दिल्ली में, तें बौआ कहैया बाबू फैमिली पठा दिया, मने कम्बल पठा दिया। भोरे बाबू चिट्ठी लिखलकै, आयुष्मान बौआ चिरंजीवी बौआ कुशल रह, हम सब कुशल छियौ, तोहर 5000 प्राप्त भेल। बाद बाकी समाचार जे तू जे फैमिली दऽ लिखने छह से तोरा तऽ बुझले छह घरमे एकेटा फैमिली छै, घरमे एकेटा कम्बल रहै। तो ओ लिखलखिन तोरा तऽ बुझले छह घरमे एकेटा फैमिली छह, ओही फैमिलीसँ हमरो काज चलैया, ओही फैमिलीसँ तोहर छोटका भाय चिंटुओके काज चलै छह, आ टोल पड़ोसमे केओ जे पर पहुन आबि जाइ छथिन तऽ वएह फैमिली ओतऽ जाइ छथिन, हुनको सबके काज ओहीसँ चलै छै। तऽ बौआ ई फैमिली तऽ बुझा आब चेथरी भए गेल, दिल्लीएमे कोनो नीक फैमिली कीन लिअ। आओ कार्यक्रम के आगू बढ़बै छी हमसब। जय संतोषी संस्कृत मंचक तहत प्रिया जी और प्रदीप पूर्वांचल झा, प्रदीप पूर्वांचल झा, आओ कार्यक्रम के फिर से हमसब तरफ पहुँचली। अहाँ दुनू आदमी विचारने छियै प्रिय जी के लेल, हाथ धोइ के पड़ि गेल छियै पीछा। हम सब नहि पड़ल छियै, देखियौ बुढ़वा, हम सब किछु कहलहुँ अहाँ ओतऽसँ हाथ नहि थड़कू एतऽ, एहि बेरमे तऽ अहाँके लाज होइए। हम की कहै छलियै कहू। हम अनलियौ आजन बाजन, बियाह तऽ भेले छै, लऽ हेबौ तोरा फरार। बियाह भेलाके बाद बियाह थोड़े होइ छै, फरार होइ छै। यौ संतोषी भैया, हम अनलियौ आजन बाजन, लोको हेबौ फरार। बियाह दान भेल छै पक्का हम जेबनि तहन ने हुनका संगे। हुनका सीत सिन्दूर भऽ चुकल छै आ लऽ के हेबै अहाँ फरार। भैया हमरा पर अथी पूरा कारभार छोड़ि कऽ हमरा संगे विदा केने छै, अहाँ बेसी एहिमे भांजी नहि मारियौ, लऽ के हेबै फरार। घुमिते रहि जायब। ओ भैया कहै छलखिन हँ कि जे अहाँ कहियौ, देखै छियै ओहिठामसँ ओहिठामसँ हुनका तरफसँ कहै छियै तऽ 2 बेर आओर कहियौ। हम अही तरफसँ कहै छी, हम नहि हे हमर बियाह दान भए गेलै बुझलहुँ, हमरा एगो बेटो अइ, हम एहन काज नहि करब, अहाँ तरफसँ कहै छी। आ जँ भौजी हेती तऽ सुनैत हेती, आ नहि सुनथिन तऽ कहि देबनि जाकऽ हिनकर कनियाके जे काल्हि हिनका ततारि देतनि। हे हम अनलियौ आजन बाजन भजे कने तकेने कने तकेने आब सुनबै। हम तऽ तैयारे छियै भैया, अहाँ छियै ने तैयार? यौ दिमाग ठंडा कऽ दै छै तैयो अहाँ छियै। कहियौ ई तऽ ठंडा आजन बाजन नहीं करबो बियाह, बजर खसतौ तोरा ठनका गिरतौ गे जतिन, तोरा बजर खसतौ गे, तुझे जब ही कहे तोरा बजर खसतौ गे, तुझे जब ही कहे तोरा खसतौ गे, ठनका गिरतौ गे जतिन, तोरा बजर खसतौ गे, ठनका गिरतौ गे जतिन, तोरा बजर खसतौ गे। कियो पूछे नहि पूछे ओहिठाम बुढ़वा छै, तुझे जब ही देखियौ बीच में ई अपन केना बड़ बड़ बाजै छथिन, जवाब सुनबै तहन ने। जवाब तऽ सुनबै। देखियौ अहाँ प्रश्न करै छियै तऽ जवाब दे के हिनका आंसर दियौ। नहि नहि, ई हमरा गारि पड़ै छै, गारि की एते बजर खसा ई देलियै। अबैत काल हमरा कहले जे आइ प्रदीप पूर्वांचल जी के भंड कए देबनि गारि पढ़ैत पढ़ैत। एते ई पढ़बे करतै। एते हम बजर ठनका खसा देलियै। आगि लागो आजन बाजन तुम्हर तक कहियो नहीं करबो बियाह रे, आगि लागो आजन बाजन नहीं करबो बियाह, सावर के सावर के डोली नहीं करबो चाचा से बियाह, सावर के डोली नहीं करबो चाचा से बियाह, आजन बाजन नहीं करबो बियाह, आजन बाजन नहीं करबो बियाह। ई जे आगि लगेते हे, आगि लगे बिहिन आजन बाजन कोनो हेतौ यौ, बिना बाजा के बियाह भेलै, बिना डीजे के होइ छै? है जोर से कहियौ ने महाराज, अहाँ सब पुरुष नहि छी? कोनो होइ छै यौ? नहि होइ छै। हे आगि लगे बिहिन आजन बाजन नहीं हेतौ, आगि लगे बिहिन आजन बाजन नहीं हेतौ। अगिला स्टेप। एगो बात कहू संतोषी जी, ठीक छै, जाउ, अब हम निकलब। चलो, प्रिया जी के हम एखन कनि विराम दै छियनि। भैया परेश एकदम परेशान भेल छथिन, नहि यौ? बाप रे बाप, अहीं के एक बेर भाय आबथिन ताबत। हमरा एगो बात कहू, एते कालसँ जे हम नचलहुँ, हमरा पसीना से नचलियै, हिनका सबके नाम पुछलो छै, बुझलो छै हमर? पुछियौन तऽ कनि कनि। की यौ, चिन्हलियनि कि नहि चिन्हलियनि हिनका? की नाम छै? प्रदीप ली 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 ली, देखलियै? हम कहलहुँ ने, की कहू आब, फेरसँ पूछि लियौ एक बेर बढ़िआँसँ। आब लगे सबके पता चलि गेलनि, प्रदीप पूर्वांचल झा। मोन रहत ने? जय हो। और हिनकर चैनल यूट्यूब पर सेहो छनि, बीबीजे एंटरटेनमेंट। फेर जतऽ सर्च कऽ लेब। रंगमंच, लेकिन भैया बेसी परेशान छथिन तऽ कनि कनि भऽ जाय नहि? हेलो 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 हेलो। कनि आब अहाँ कऽ रहने छी न छचको हेलो। जुल्फ से पानी, ये मोती टूट जाए, तेरा तो कुछ न बिगड़ेगा मगर दिल टूट जाए, न झटको जुल्फ से पानी। एक बेर हमरा लेल बजा दियौ तऽ ताली, जब नीक लागल तऽ सौ बात, कनियो नीक लागल तऽ हृदयसँ बजा दियौ। प्रदीप पूर्वांचल झा बहुत मेहनत केलनि हेँ मंच पर, तऽ ताली जरूर बनै छै हुनका लेल। आउ, कार्यक्रम के हम अपना सामने चली। आर एकटा परिचय शिव गंगा।